अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूले। माछ वाला केना माछ दै छ, कोन मछली है? मात्र एकेटा पीस बचले ही ना जे 1.5 किलो के माछ है। सुनू ना, जे मनासिब से दऽ दियो। तो सही सही रेट लगाओ ना, केना दै छी अहाँ सब त? हां, लेकिन एक नंबर पक्का किलो से देबै। देखै छियै कि मलाह सब घटिया तरजू रखने रहै है आ 1 किलो के 3 पौआ दै है कन, से ना एक नंबर तरजू से दै पड़त। देखियो इतना ईमानदारी छै कि लोग बेईमानी कर के मोटरसाइकिल पर घूमे छै, हम एखन धरि साइकिले से घूमे छी। हां, तें ना कहै छै, त हमरा दऽ दऽ में से आधा से सही सही रेट लगा। अच्छा चलू आगे से, लेकिन हम लेबै माछ वाला। हां, हुनका से कने छै एखन हमरा बड काम है, जरूरी है। हमरा पहले माछ दऽ दऽ। अच्छा देखियो फर्स्ट क्लास माछ बाजू ना, पहले हमरा दऽ, हमरा देब ग। आब देखियो पहले तो ई एले आ एखन आबिते आबिते अहाँ एना झगड़ै छी। अहाँ सब किया झगड़ै छी? आगा वाला दऽ ने, हमरा हम चल जा, बड काम। अहाँ केना लेबै आगे वाला? हमरा दे दियो, तकर बाद हम दुनू प्राणी रुकलियै हन सबसे पहले, तो हम ना लेबै आगे वाला कि अहाँ केना ल लेबै आगे वाला? अरे बा, हमरा आगा वाला चाही तो हमरा आगे वाला केना चाही? हम पहले रोकले तो हम ना लेबै कि कियो? हम ना रोकली। हां हां, हमरा में से आगे से दऽ दिया। आइ सुनू, एते नहीं सुनै छियै, हमरा आगा वाला काट के दऽ दियो। कते आगा वाला काट के दे दियो, कियाकि हम पहले आयल छियै। अहाँ कहै छियै कि हमरा काट के दऽ दियो, आगा से दियो, आ ई कहै छै हमरा आगा से दियो। हैया एते हम नै बुझै छी, आगा वाला हमरा दऽ दियो, आगा वाला हमरा दे दियो। हाय की करै छियै, हम आयल छियै ने पहले, दऽ दियो ना। देखियो सबसे पहले हम दुनू प्राणी रुकलिए हन, पहले हमरा आगे से दऽ दिया। कि दुनू प्राणी हाथ पकड़ छै, हाथ पकड़ हम नै लेबै पहले आगा वाला। पहले हम रुकलिए हन त हम ना लेबै। एखन से एकोटा ग्राहक ने, एखन दूटा माछ त एकेटा छै। माछ त हमरा दै पड़त आ वो आगे से दियो। हमर कनिया कते दिन से कहै छले कि हम आगे वाला खाब। नहीं दऽ दियो हमरा आगा से काट के, आगा से काट के हमरा दऽ दियो, कियाकि पहले हम नै आयल छलै। माछ त एकेगो है, ई कहे है कि हमरा आगा से दऽ दिया, आ ई बेचारी कहे हमरा आगा से दऽ दिया। हां, हमरा आगा से दऽ दिया। अब हम केकरा आगा से दिए? जकर मुंह चिकन बुझाय तकरा आगा से दऽ दियो, हमरा दऽ दियो। चिकन के बात हमरा दऽ दियो आगा में। हमरा दिया कह देली, हमरा दिया। अहाँ कहां से टपक गेले बीच में? हम दुनू प्राणी लै छलियै त कते दिन के बाद, कते दिन के बाद हमर कनिया के मन केलकै कि हम अथी मछली खाब। मछली वाला के मोबाइल नंबर रखने छियै, फोन कर देने छियै। मोबाइल नंबर क्या रखने छलियै? हमरा माछ लाओ, हमर कनिया के आगे से पसंद है कन। ये झूल फूल वाली आ ये छी केते देर से हम मछली लै छियै, ओत चूल्हा चौका नीप के तैयार केने छियै, जल्दी लिउ ना। लावा ना आगे से, लावा आगे से दो। आइ देखू ना झंझट करे कि मछली हम लेबै आगा से, आगा से हम लेबै। कहलियै के कहै है? हम कहै छियै, हम की के कहै? लमर लमर आ नहीं बाजू, लमर लमर। देखियो देखियो बे आ गेले मोगिया आबा फरछै। आगा से हम लेबै, आगा से, आगा से हम लेबै। अहाँ के बीच में ठीक ए अहाँ गिरथा नै मानू। हां, आगा से हमरा दियो, हमरा आगा से चाहिए, हमरा कनिया के आगा वाला पसंद है। रे हमरा कनिया के आगे वाला पसंद है। पहले हम रोकले, हम दुनू प्राणी आगे से हमर कनिया तू बड चोतरी, तू बड चोतरी छी। हां, हम छी के बुढ़बा। बुढ़बा तू कैला रहबा, तू होशियार रह। ए मछली वाला, हां जे कहै छै ओए बात के समझल कर। ए मछली वाला जे कहै छै से तू बात के समझल कर, जे कह दे दियो आगे। बड़ा चतरी हन का। अच्छा सुनियो, अहाँ कहै छियै कि आगा से हम लेबै, ई कहै छै आगा से हम लेबै, त हम पीछा से केकरा देबै? हुनका दियो पीछे से, ओकरा पसंद है दियो। बड़ा होशियार, होशियार त की बोलै छी रे? होशियार नै त की हां बात करे आगे। ले मछली दियो, आगा वाला हमरा दियो, आगे से दियो। यो हमरा कनिया के पसंद है। आगा वाला हम लेबै, आगा वाला आगे से हमर कनिया लेतै। अच्छा वाला। हाँ। जे हम कहै छियै बात के दिमाग में ठूस लिया। हाँ। जे हम कहै छियै से बात के दिमाग में ठूस ला, कह देलिया हन हमर कनिया के आगे से दऽ दह। ए लबर लबर नहीं बात, तू लबर लबर नहीं बात मोगिया हवा नहीं त। हमरा कनिया के ऑपरेशन भेल है तै दुआरे हम छिलका वाला मछली खाब। आ की हमर कनिया ओनाहिते, हमर कनिया के नै ऑपरेशन भेल है? हां, हमरो कनिया के ऑपरेशन भेल है, डॉक्टर कहलकन कि छिलके वाला मछली खाय ले, आ बिना छिलका वाला खेते त ऑपरेशन घाव फफना जेतै। से सब चले वाला नहीं हो, दोनों प्राणी भीड़ जमा ततिया हो त से कह देबो। जे हो त से कह देबो। अहाँ किया नै बजै छियै? गरचुंडी बनल छी। अगला वाला मछली ओ की बात छै? हां एकदम बताइए देबो अपन। ई छो झगड़ा। ए मछली वाला दुलारी के नाम पर 1 किलो लिख, बुझला? आ पानी लगा चल जा, चल बेटा चल। जो हमर मछली जो जो ल जो मछली खाई। हां मछली नीक नै होतै, पेट में कचबी भ जेतौ, पेट में कचबी भ जेतौ, पेट में नीला रोग पकड़ लेतौ। ये बाबा तू हाथ के लगा पचतौ नै, काट में। देखी हे खेबे ने बचतौ ने भरि दिन 10 बेर हगबे।